यौ अखनो अहाँ बाजार जाइ छी ना? चलू ना हमहूँ जाइ छी अहाँ संगे। यहाँ कथी करे जेबै बाजार? यौ टिकली पाउडर नै छै हमरा, से किने जेबै। ठीक छै, हम लाबि देब यहाँ के। अहाँ के बुद्धि हाथ लाबल। ए कैला नै हेतै? पैसा देबै बाजार में कभी इला इला तऽ नै देतै। हां से तऽ हेतै। तऽ यहाँ कथी कहै छै फुलबार जाउ। हां टिकला और फरल छै ने, धिया पुता आबै छै स्कूल से पढ़ के। हां तऽ उ सब जे झाड़ि देत, ताहि दुआरे यहाँ फुलबार में रहू, हम बाजार जाइ छी लाबि देब। ए तब कतऽ न कतक झरल छै, तऽ हम कहै छी सएह कोला झाट बिहार तऽ बहै छै आइ ने। लियो लियो अहीं जाउ। हेतै। ले यहाँ फुलबार कथी कहै छै फुलबार में रहबै। हे तऽ फुलबारी आ जल्दी आब, टिकली पाउडर नै भूलब। हेतै, हम लाबि देब। हले जल्दी आब जाउ। के लेबोगे बैठा के लेबोगे, अब भंटा दादा के तोरा पटिया के लेबोगे, भंटा दादा के तोरा पटिया के लेबोगे, सुता के लेबोगे बैठा के लेबोगे, सुता के लेबोगे बैठा के लेबोगे, तोरा भंटा दादा के पटिया के लेबोगे, भंटा दादा के पटिया के लेबोगे। आहे बाप रे, देखै छी सबै मजा झाड़ि झाड़ि देने छै धिया पुता सब। 2 दिन नहि एली, खेत केहन करि देने है गो बाबू गो। कहै छियै लेबो लेबो कथी लेबो, समझे में ना आवे कथी लिए। सुता के लेबोगे बैठा के लेबोगे, भंटा दादा के तोरा पटिया के लेबोगे। भौजी बाप रे बाप, कन्हर कन्हर घुमै छी बा। बाप रे, आइ केस कोना कर लेने छियै यौ? तब हम कहै छियै कोन लोग छियै ना है। आइ भंटा लए के तू कतऽ जाइ छियै? भौजी ई भंटा जे छै ने, बाप रे बाप अते सोजगर भंटा छै, अहाँ के जे ई देबै तऽ बाप रे बाप बुझै छियै कथी बुझबै? सोजगर छै तऽ हम कथी करबै ओकरा लए के? अहीं के काम दुआरे हम आनलियै गा। मैया लोग के खाय दुआरे काम लागै छै, हमरा कथी करे काम लागतै? भौजी अहूँ तऽ खेबे करबै ने। हां तऽ से कहू ना, कते सोजगर छै ने, बाप रे बाप। बाप रे, हम तऽ अइयो से सोजगर देखने छी, कोन सोजगर छै? ए हमर भंटा जाइत सोजगर कतौ एहि नेपाल में नै छै, छोटुआ के भंटा नामी छै। हां नामी छै से। आ कतऽ एलियै हमर अथी फुलबार अथी भंटा ला के कि जाबो तऽ बाजार में बेचेला? नै जाइ छलियै, छोड़ा तोड़ि लेने छलै बुझलियै भौजी। ए तऽ कहलियै जाइ छियै तऽ भेट गेलियै। अहाँ बसू ने भौजी। लेकिन अब कतेक मदर झाड़ि देने छै धिया पुता सब, तऽ कहली चलि आबै छै ने भैया के, अहाँके भैया कहलक जो जाउ अहाँ। भैया के नहि पठायब, अहाँ एबै ने तब जमा टुकला रहतै, नहि तऽ छौड़ा यार बैठू तोड़ि के लऽ जाइ छै बुझलियै भौजी। हँ यार आब की करबै, ईटा चोटी देखै छियै कतऽ फड़ै छै। हँ फड़ल छै ईटा चोटी बढ़िआँ छै। हँ तऽ बोलू ने अहाँ कने आने चलि आउ। आ हमरो भंटा बगीचा छै लगे मे ने। ए हाँ हाँ छोटुआ वाला। हाँ हाँ ई अहीं के अछि। बड भंटा छै भौजी। हाँ तब की हतै तऽ सोजगर देखै छलियै, पूरा सोजगर रहै छै हमर मे, छोटुआ के भंटा छियै ने, पूरा सोजगर रहै छै। आ अहाँ के कमी कहियो ने हुआ देब, 2 महीना धरि लगातार फेरते रहै छै हमर भंटा। 2 महीना तक? ए 2 महीना धरि अहाँ के कोनो दिक्कत नहि हेतै भौजी, जखन जरूरी पड़त ने छोटुआ के एक बेर कहि देबै। आ 2 महीना के बाद के देतै तब हमरा? अहाँ 2 महीना देब आ दोसर कोइ? तब तऽ छेबे केल छियै ने हम भौजी। बाप रे बाप, भट्टा छोटुआ लए कमी नहि छै, रंग बिरंग के भट्टा छै, सोझका लिअ, नमका लिअ, गोलका लिअ, सब भट्टा छै। ओतबे आ मोटगरहा नहि अछि अहाँ मे? मोटगरहा भौजी अहाँ कथी करबै ग? ओते मोट के लऽ कऽ अहाँ कथी करबै? मोटगरहे नीक लागै छै यौ, अहाँ कथी बुझबै भौजी? एक बीत के बेसी मोटगर रहै छै ने तऽ ओ ठीक नहि लगैत रहै छै की, आ जते पातर रहल ने तते सुटेबुल लगै छै। हँ से तऽ ठीके छै। भैया के भंटा खत्म हेतै आनै देतै हटिया पर से सड़ला पकला आनै देतै। हँ ये केहन ने केहन आनै या, हमरा तऽ केहन केहन अहाँके भंटा मगर ए हमर बड़ी सोझ छै भौजी, ए पूरा सोझका भंटा छै। बाप एक बेर जे लेबै ने तऽ बाप रे बाप यहाँ के खाय के मन करत। ए तऽ लिअ ने आइ के दए दू ने, तब आन दिन से फेर अहीं लग आयब। हेतै भौजी, हम जमा अहीं के दऽ देबै गा, अहीं दुआरे तऽ हम आनने छियै। कहलियै आब ककरा नहि तऽ दोसर कोइ के की हम दै ला जाउ, अपना घर में कहबै नहि तोड़ल छै कोइ, अहीं के दऽ दै छियै भौजी, लिअ ने। बा अतबे कहाँ लिअ, अतबे हमर। हेरो जोन ढाहा भंटा नहि तू देखै ले आबो तऽ भंटा लग रहे, ई भंटा लग रहे मौगी के कथी देखबै छी तू भंटा? ए काकी कथी ओहिना आयल, कथी कथी बजै छी अहाँ, कथी सोचलियै से? छौड़ा तोड़ लेने चलो भंटा। सोचबै कथी? यही छौड़ा के देख के हमरा कुछो नहि फुरैया। हैं ऐ सुनसान में चौरी में कोई मौके तू भंटा देखबै छी कथी ला रहो? हां के छोटुआ तोर भंटा बड़ी नीक भंटा कर। ई त कतऽ से बजै छै से हम बुझै छियै। एकर ई बेटे छी हमर तै से की एकर भात राज नहि बुझबहक। पठबेलियै पुबरिया चौरिया तू चलि एली पचबरिया चौरी या भंटा देखै ले फिरै छी। जाइला ओनहर गेली त घुमा गेल ओनहर त हम कहली जाइ छियै ओनहर त घुमा नहि गेल ओहि मौगी के देखली त तू घुमि गेलही। ए मौगी के देखै छी त घुमि जाइ। ये अहाँ के मैया केना केना बोलैया ना पागल छै ओकरा। हे चार ठाम डॉक्टर लग देखेलियै बुझलियै बजै के बीमारी छै ओकरा। ए ए काकी कहिया से अहाँ के बीमारी अछि बजै के? लाज नहि छौ बेल हमरा बजै के बीमारी भ गेल छै आ तोरा भंटा देखबै के बीमारी नहि भेल छौ। गोटी खेली मैया गाय गोटी जे छलो कोठी कन्हा पर से खेली। अरे कोन गोटी खेबै हम? हैं कोन गोटी खेबै रे रे? ये कहां कथि ला अहाँ सब अथि झगड़ा करै छी? गोटी नहि छलो देने छलो। ये हमरा ब्लड प्रेशर भेल छै नै आ तोरा कोन प्रेशर भेल छौ जे चौरिये चौरिये गाछे गाछे तोरे मौगी के भंटा देखै ले फिरै छी? हैं मारै छै बेल में लगै छौ बबूर में। रो हमरे जनमल हमरे सिखबै छै। पागल छै की करबी पागल भ गेल छै। पागल भ गेल छी हम पागल भ गेल छी। गैया पागल रहती त ओनम कथि ल करतियै? भौजी अहाँ नहि बुझबै ओकर गप। बाप बाप बड़का हरामी छै बुढ़िया। ओ बात अखन जे देखै अहाँ के ने ओकरा त देह में त आगि लगै छै। ए तनंग तंग वाला हमरा आगि लगै छै आ तोरा पानि छकै छौ? हैं अरे तोरा पानि झकि देतौ मौगी। भौजी कहै छलै त आम फड़ल छै त मचान केना के बनेबू आ से सेहो गप सब करै छलै। मचान तू ही लके मचान गाड़ने फिरबिहे? ए हम कखनो कहली मचान में गाड़े रे? भौजी आब टुकला नमहर हेतै त मचान नहि बनबऽ मचान गाड़ैया मचान अपन राज काज पड़ल से धोसबा के देखले नहि जाइ छै। जो जो हम आबै छी देखै छी जो ओ चोरी तू जा जो ओते कोन चोरिया तू कथि करबिहे छै? हम आई चोरी में रहै छियो। चुपचाप चल बुझले। ए जाउ ना ओते कहिया हम दोसर दिन ला हम नहीं जानै छलियै हमर बेटा एहन छै। लेको कहलियै रो बौआ जो खेत में बैठिया ती भंटा देखे नै फिरै छै। अरे हमरे जनमल हमरे सिखबै छै। जाइ छौ मैं हम जाइ भंटा की गेलही न राखने छै हम जाइ छौ। काका देखियो दी घुमतै देखियो कते छै लोको नै छै जे हम लोको के चारि गोरा के देखा देती घर में हमरा ई एकर बाप हम हमरा भेल आ त झगड़ा नै करू अनंग लोक सब देखै छै ओ खोइछा भंटा त मैया खोट देलक हमरा भंटा। भंटा कथि बिला गेलै छू मंतर भ गेलै। हम अहाँ के बेटा के भंटा लके की करब? बाप रे बा देखी केना के छोरा से पटिया पुटिया के भंटा ल लेलकै। कनी महग छै भंटा कनी भीड़ पर दिन ये के लेलक अहाँ के बेटा के भंटा? है झूठ नै बजब बुझलहक। हम अहाँ के भंटा बेटा के भंटा लके की करब? ई कर भंटा छियै या देखली अखनी? हैं हरौ कथी कहबौ तोहर कनिया के बात आब कहबौ त कहबी जे काकी कहैया बुझली। ओइ छौड़ा के कहली ई हमर छोटुआ के पटियाबै छौ आ उ छोटुआ ये ओना नै बोलू हम अहाँ के भूतबा जे छौ से भंटा ओकरा दैला ठीका ले। उ छोटुआ हमर की कहै छौ देखियो भौजी हमर भंटा केहन सोझगर छै नमगर छै पोरगर छै देखियो हमर भंटा केहन छै से हम अहाँ के 2 महीना भंटा खियाब। तब एकरा हम नै छोड़ छली कहियो कि आइ छोड़ देल त एहन बात ये हमर बेटा के साफ चूर के ओहिना कहिया। हे हे बुढ़िया ओना ने झगड़ा लगा। हां हमरो देखि अखने कको तोर भंसिया जे भंटा हम नै दे देखि ए भंटा कहिया के अहाँ फेक छी फेकू ओने या देखली अखनी बाजार चल गेल त देखी एहन बात सुनाइ छी देखली ये ओहिना कहिया बुढ़िया। आइ दिन से हम असगर नै छोड़ब। हम कहै छियौ बौआ अपन बहू के तू अथी ठेकान लगा आ ठीक पार नै त छोटुआ संगे ई पलै गेल छौ। आइ चल घर आइ चल अपन बहू के ठीक लगा ले। हम यार कहै छी जाइ छी हम चल घर में बुढ़िया पागल छै त। एक छिन हम बाजार नै गेलियै तोरा एक छिन बुलवा फुलवार पठेलियो त तू छोटुआ के भंटा लेला भेल गेलियै ना ओकर या काम कर छलियै या काम कर नै करै छलियै कथि कर छली त? हां हम कर छली त हम त अथी कथी से आम देखै लेल छलियै। कोन आम? त अही त कहने छली जाओ देखला पठेल त छोटुआ के भंटा केला ले छलियै। हां त उ त एले से अथी भौजी से भंटा लेबी कहि के छोटुआ के भंटा तोरा बड़ नीक लगै छौ? हैं नहीं अपन बार में भंटा छी ओते से तोरा अथी नै छौ। यह काम तू करैत रहै छी? नहीं त उ बुढ़िया होय न उ पागल छै अखन चलो से बुढ़िया छोटुआ के मैया पागल छै। कथि करै छली से? उ त बुलते बुलते चलेला हमरा कथि से भंटा देखाइ भंटा देखै छै ओकर भंटा बड़ नीक अपन बार के भंटा ओते ओते छै अपन से है ने। चल अपन भंटा के हम तोरा देखै छी।